रात में हम उठा लिए और हमरा हिचकी होय छले तो हम पानी पी लिए। फिर हमरा याद पड़ल कि पानी पीला से हिचकी हमर नहीं ठीक होय अछि। तो अगर अहूँ के एनाहिते कखनो हिचकी होइए और अहाँके नहीं ठीक होइए तो अहाँ की कऽ सकै छी, अगर अहाँ पीनट बटर मंगा सकै छी तो पीनट बटर लोग ब्रेड पर लगा कऽ खाइ छै, तो 1 चम्मच पीनट बटर लऽ लिअ, ओकरा धीरे धीरे कऽ कऽ धीरे धीरे घोटैत घोटैत खाउ। अहाँके ई चमत्कार लागत कि तुरंत अहाँके हिचकीके रोकि देत। अगर अहाँ लग पीनट बटर नहीं अछि तऽ घी में चीनी धऽ दियौ आ ओकरा अपन मुँह में राखि लिअ, धीरे धीरे घोटि कऽ खाउ। अहाँके ओहोसँ बहुत फायदा हैत और अहाँके जे हिचकी अछि से जल्दी बंद भऽ जायत। लेकिन पीनट बटर जे होइ छै, ई जे भेटै छै बाजारमे या अहाँ घरोपर बना सकै छी, ओ बहुत अचूक दवा छै।